कटवावे के लिए, चेला चिलवावे के लिए ध्यान देबै। जय हो, जय हो। भाई सनही तनई, भाई सनई दुनिया में दुश्मन न होइए यो बाबू सा। भाई सन दुनिया में हित नहीं आ भाई सन दुनिया में दुश्मन नहीं। जी। एक भाई अपना सहोदर भाई के जान बचावे के लिए अपना ई सिर के, अपना ई गला के कटवा लै छै। आई एगो भाई देखियो अपना सहोदर भाई के आग में जला के मारे के लिए चंदन के चेला चिरवावे नहीं जा रहलै है। ध्यान देबै। आयो भैया के दुश्मन, ये सुन भैया, ये भैया या के यो दुश्मन। हे यो भैया बनलै समाज बाबा। ए, बनि गेलै महापुरा। ए हो माँ। ओ ओ ओ। आय महपुरा नगरी में भाई के दुश्मन भाई बहन के खराब भए गेलैये। दरबर मारने महीना दुआ महपुरा डीह पर गेलै। मंगरू पंगरू की द्वार पर से आवाज लगावे, रे मंगरू, रे पंगरू, घर आंगन में छी, अगर हमर आवाज सुनै छी जल्दी द्वार पर या। मंगरू पंगरू दोनों भाई महीना दुआ के शब्द सुनल के दोनों भाई दरबर मार अइले। महीना दुआ पर नजर पड़ले, दोनों भाई कर जोड़ लेलकै, पंडित बाबा अपने के कोनो जरूरी रहे, कोनो काम लागले, केकरे द्वारा हमरा बोलवा लती, अपने से हम जतिहे यहाँ रंग, अहाँ जे अपने से हमरा द्वार पर अलिए, कोनो अति आवश्यक जरूरी पड़ि गेल। महीना दुआ कहलकै हाँ आइ हमरा अति आवश्यक जरूरी पड़ि गेलो। मंगरू पंगरू कहलकै बाबा आदेश करियो की जरूरी पड़लै। महीना दुआ कहलकै सुन, पोखरि के महार पर जे 7 गो गाछ चंदन छौ, ओ 7 गाछ चंदन के काटि के चेला चीर के आ सरहा घाट पर कारू के सेरा के बगल में कल 12 बजे दिन तक में अघनुआ लाल के ढेरी के तरह ढेर लगा। दोनों भाई मन में सोचे लागले जी चंदन के गाछ कटेते चेला चिरेते कौन कारण। दोनों भाई पूछ दिल के बाबा कौन कारण चंदन के गाछ कटेबे चेला चिरेबे कि मापुरा में भोज भंडारा की मुंडन उपनयन की शादी विवाह करेबे जे चंदन के गाछ कटा के चेला चिरा के ढेर लगेबे। महीना दुआ कल के नहीं भोज भंडारा छिए, नहीं मुंडन उपनयन छिए, नहीं शादी विवाह छिए। कल के तब कौन कारण चंदन के गाछ कटेबे चेला चिरेबे। महीना दुआ कल के सुनने हमरे वंश में छोटका भाई लछन कुकाठ जन्म गेले, मन बरहू जन्म गेले, महामूर्ख जन्म गेले। कल वह दुश्मन के आग में जला के मारबे ते तोरा आदेश देने लियो जे चंदन के गाछ काट के आ चेला चीर के सरा घाट पर ढेर लगा। दोनों भाई मन में सोचे लागले लछन के आग में जला के मारते से कौन लछन गलती केलकै। पूछ दिलकै बाबा कौन गलती लछन क्या दिलकै ये लछन के आग में जला के मारबै। हाँ महीना दुआ के लछना के हम कहै छियै जे कारू के पूजा छोड़ दही नाम नहीं ले नहीं हमर बात मानै छै, नहीं कारू के पूजा छोड़ैये। आ हमरा मुँह मुही कहि देलकै जे सब बात मान लेबा एगो बात नहीं मानबा, कारू भैया के पूजा करना नहीं छोड़बो। जब कारू के पूजा छोड़बे नहीं करतै, हमर बात मानबे नहीं करतै, दुश्मन दुनिया में जिंदा रह के की करतै। भने दुश्मन के काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारि देबै, भने मारि जैतै। मंगरू रहे बड़ पंगरू रहे छोट, थोड़ा ज्यादा होशियार रहे छोटका भाई पंगरू। पंगरू कल के भैया हो समाज में चाहे कतबो बड़ा से बड़ा आदमी हो ओकरा उचित बात मुँह मुही बोले के चाहिए ने। मंगरू कल के रे पंगरू उचित बात ते मानव के प्रत्येक सोच से बोले के चाहिए। पंगरू कल के महीना दुबा के उचित बात कह देवे चाहे अच्छा लागे या बुरा लागे बुरा लागे। हाँ। पंगरू कल के बाबा आइ लछन गलती केलकै, लछन बात नहीं मानै छै तऽ लछन के आग में जला के मारि देबै, ठीक ये। लेकिन जे जान के जन्मल बेटा के आज जन्म जन्म दिलियै ये, काल्हि के डेट में पढ़ा लिखा कोई जान के जन्मल बेटा के होशियार बुद्धियार ज्ञानी बना देबै आ जवानी मोन मती में जान के जन्मल बेटा के कुछ कहबै, अहाँ के बेटा जहाँ के बात के नहीं माने तब, अहाँ के बेटा जहाँ के मुँह मुही जवाब क्या दिए तब, अहाँ के बेटा जाके यहाँ के भंग क्या दिए तब, बोलू अहाँ अपना बेटा के आग में जला के मारि सकै छियै। महीना तो आकल के रे मंगरू पंगरू हेरे बेटा के कहीं लोग आग में जला के मारलकै ये। दोनों भाई के आँख से आंसू गिर गेलै पंडित बाबा यो। भाई गलती करो, बेटा गलती करो तो बेटा के आग में जला कर नहीं मारबै। आई भाई गलती क्या दिलक तो भाई के आग में जलवे के लिए तैयार छियै। जबकि मानव के बेटा मर जाए, पत्नी मर जाए, मानव अगर दूसरो शादी करे छै ओहो से अगर बेटा जन्म लै छै तो मानव के जान के जन्मल बेटा कहाबै छै। बेटा गलती करता तो बेटा के आग में जला के नहीं मारबो। आइ जो भाई बात के नहीं मानै छ, भाई जो मुँह मुही जवाब क्या दिलक तो भाई के आग में जलबै के लिए तैयार छो। पंडित बाबा आप अपने काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के ज्योतिष पंडित बन लिए, विद्वान छियै, आप अपने ज्ञानी छियै, अहाँके हम की ज्ञान दे, हर शास्त्र के अहाँ जानै छियै। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस में की लिखलखिन ये ध्यान देबै। सुत नारी भवन परिवारा हो जा जाई जगे बारंबार। बारा। सुत बित नारी भवन परिवारा हो जाई जगे बारंबार। बारंबार। हाँ। सुत के अर्थ पुत्र होइ छै, बीत के अर्थ संपत्ति होइ छै, भवन के अर्थ घर होइ छै, नारी के अर्थ पत्नी होइ छै। ई सब मानव के जाय के बाद बार बार मिल सकैए, भै सकैए। फिर गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस श्रीलंका कांड में लिखलखिन, ये ध्यान देबै। अस विचार उठहु मोर ताता, मिली है न जग में सहोदर भ्राता। भ्राता। भ्राता के अर्थ भाई होइ छै। पंगरू के बाबा अहाँ के संसार में बेटा बेटी धन संपत्ति रुपया पैसा जाय के बाद बार बार मिल सकैए, लेकिन जे भाई कहाँ आग में जला के मारे न जा रहल छियै, वो एक कोई के जनमल भैयारी के जहाँ आग में जला के मार देबै, भाई जो मार जाए। जी। हे यो पंडित बाबा। आओ। हे यो महीनाथ बाबा। जी हो। हाँ, ए के बाबा यो ये का आयो कोई खके आयो जनमल भैयारी, यो पंडित बाबा।